ई हुनकर घर रहल छनि। आब हमसब भीतर चलै छी, देखै छी एखन ओ की करै छथिन। जी कहल जाउ। हम शिवानी मिश्र मॉडल खबर से छी। हमसब एकटा कार्यक्रम चला रहल छी नायक घर घर के। जेनाकि अपने सबके महिला प्रति के जिम्मेवारी के बारे में विशेष कऽ कऽ बुझले हैत, एकटा गृहिणी के कतेक बेसी जिम्मेवारी होइ छै। अपने जेना जनप्रतिनिधि सेहो छियै, तकर बाद गृहिणी सेहो छियै, तऽ कोना सम्हारै छी एक बेर में दूटा काज? एक बेर में दूगो काज। जेना आब हमरा सबके जनप्रतिनिधि छियै तऽ जनतो के काम देखे के रहैये, घरो परिवार देखे के रहैये, तऽ ओहि हिसाब से हमसब चलै छियै। हमरा तऽ बुझेबे नहि करै छथिन कि अपने के सासू माँ छथिन। एखन जाहि हिसाब से अपने कहलियै कि हमरा बेटी भऽ गेलै, बेटी के बियाहो भऽ गेलै, नाइतो नातिन सब ओहि हिसाब से तऽ कनिको ओते एज के बुझेबे नहि करै छै। अच्छा, नागरिक सबके समस्या समाधान करय में जीसी सर के केहन भूमिका छै? भूमिका तऽ बढ़िया है जीसी सबके। जेना कतहु झगड़ा होइ, कतहु माने कतहु मुद्दा पड़ल, कतहु कुछो पड़ल, तऽ ओहिमे हमसब समन्वय केलियै। जेना आब एक जगह बैठ के दुनूके समझौता करा के दुनूके समन्वय कऽ के ओतहि हल कऽ देलियै। गोर लगै छी, हम शिवानी मिश्र स्वागत करै छी अपने के कार्यक्रम नायक घर घर में। दर्शक बिन, आइ हमसब कटैया चौरी सरस्वती नगर में आयल छी, जतऽ हमसब अपन घरक नायक के खोजैत खोजैत पहुँचल छी। हमर सबके आइ के नायक छथि जिला समन्वय समिति के उपसभापति संगीता ठाकुर। तऽ चलू हुनकर घर चली छी, हुनकर जे संघर्ष के कथा छै, कोना कऽ कऽ ओ एकटा गृहिणीसँ एकटा सभापति बनलखिन, एकटा असाधारण महिलासँ राजनीतिक कर्मी बनलखिन, हुनकर कथा सुनब, हुनकासँ बातचीत करब। चलू हमरा संगे, पहिले हुनकर घर चलै छी। ई हुनकर घर रहल छनि। आब हमसब भीतर चलै छी, देखै छी एखन ओ की करै छथिन, हुनकर सबके रिएक्शन देखै छी केहन होइ छै अचानक हुनका घरमे जा रहल छी। के छी अपने? नमस्ते। नमस्ते जी, कहल जाउ। हम शिवानी मिश्र मॉडल खबर से छी। हमसब एकटा कार्यक्रम चला रहल छी नायक घर घर के, जाहिमे नायक एकटा महिला छथिन जे पूरा घर के सम्हारै छथिन, और हमसब चाहै छी कि हमसब अपने सबसँ बातचीत करी कनी। जी होते, अपने के स्वागत है, आयल जाउ। आब हमसब बातचीत के क्रम आगू बढ़बै छी। सबसे पहिले जिला समन्वय समिति के उपसभापति संगीता ठाकुर जी के हमर सबके कार्यक्रम नायक घर घर में स्वागत करै छी। धन्यवाद। जेनाकि अपने सबके महिला प्रति के जिम्मेवारी के बारे में विशेष कऽ कऽ बुझले हैत, एकटा गृहिणी के कतेक बेसी जिम्मेवारी होइ छै, विशेष कऽ कऽ घर के पूरा घर सम्हारू, तकर बावजूदो कोनो महिला बाहर सेहो काज करै छथि, ओहो राजनीतिक क्षेत्रमे। आइ हमसब घरके एकटा नायक छथि जे घर सम्हारै छथि, ओहिसँ विशेष कऽ कऽ हमर सबके ई कार्यक्रम छथि, तैँ हुनका सबसँ हम बातचीत करब। अपने जेना जनप्रतिनिधि सेहो छियै, तकर बाद गृहिणी सेहो छियै, तऽ कोना सम्हारै छी एक बेरमे दूटा काज? एक बेरमे दूगो काज। जेना आब हमरा सबके जनप्रतिनिधि छियै तऽ जनतो के काम देखे के रहैये, घरो परिवार देखे के रहैये, तऽ ओहि हिसाब से हमसब चलै छियै। जेनाकि भेलै आब हमरा सबके कतहु कार्यक्रममे जायके है, जेना आब 7 बजे कार्यक्रम बजेलै, तऽ ओहि ओहि हिसाबसँ भोरे उठली, तकर बाद घरमे जते काम उम भेल सब कऽ के, हमर सरो छथिन, सम्हारि दै छथिन। बौआ सब पढ़ै लिखै, तऽ बौओ सबके परीक्षा रहल तऽ ओहो सब चलि गेल, मात्र हम सास पुतोहु आ ई अपने रहै छथिन। तऽ ओहिके चलते तऽ आब काल्हिओ जेना हमरा सबके बलुआ गिट्टीमे अनुगमनमे जायके रहै 7 बजे, तऽ उठली 5 बजे, घर दुआर सफा सुथरा सब कऽ उके खाना उना चढ़ा देलियै, सर अपन देख देलखिन, ताबे हम अपन यहाँ सुना के अपन पूजा पाठ अपन कऽ के अपन चलि गेलियै अपन। अच्छा, तो उम्हर जायके समय केना की टोकल छै की? जी नहि, टोकल नहि छै। जेना आब मीटिंगे भेलै, कहियो 8 बजे मीटिंग केलखिन तऽ ओहिमे जायके जरूरी रहैए। जेना 10 बजे आइ हमरो सबके बोर्ड बैठक हइ 11 बजेसँ, तऽ ओहिमे 11 बजेसँ, तब जेना आब सदस्य सब दूर दूरके छथिन तऽ 12 बजे तक अयथिन, तऽ ओहिमे आब जेबै, तऽ टाइम नहि टोकल हइ बाबू। अच्छा, एकटा गृहिणी सँ उपसभापति तक के यात्रा केहन रहलै? यात्रा तऽ बड़ कठिनाइ रहै बाबू। कठिनाइ तऽ कठिनाइए होइ। घर परिवार सम्हारू, फेर जनताके देखू। एहिसँ पहिलियो हमसब है ने से ब्यूटी पार्लर हम सिखली। ब्यूटी पार्लर सिखली तऽ बौआ सबके इसकुल पठैयै आ तब टाइम भेटै तऽ ओहि टाइममे जाके ब्यूटी पार्लरो सिखली। कनि मनि सिलाइयो अबैए, सिलाइयो अबै, सिलाइयोके तालीम आओर देले छी हम पार्टिएके अथीसँ। आर ब्यूटी पार्लरो बहुते आदमीके हम सिखैली। तनिषा ब्यूटी पार्लर है, ई है, बहुत ब्यूटी पार्लर है, सब खोललियै। आब उएह करिते करिते राजनीतियोमे लागली। जेना आब राजनीतिमे कतहु कार्यक्रम भेल हमर सबके पार्टीके, जेना कोनो गाँवमे भेल, कतहु भेल, तऽ टाइम मिलाके ओतहु निकलि जइयै। तऽ ओतऽसँ अइयै तऽ फेर घर परिवारमे अपन घर परिवार जाके अपन खाना उना पकाके अपन खाना उना खाके परिवारोके देखी, बालो बच्चाके देखी। अच्छा, तऽ राजनीति में कोना आकर्षित भेलै, कोना सोचलियै कि राजनीति से जुड़ी? राजनीतिमे हमर सर छलखिन हँ, शुरुएसँ लागल छलखिन हँ। आ तब हमर चचो सब छथिन, माने हमर परिवारो है सब पार्टिएमे, कांग्रेसे पार्टीमे, गाछिए छापमे छथिन लागल। अच्छा, मतलब घरक सब आदमी छथिन राजनीति जी से जी जुड़ल। पहिले तऽ सरे छथिन हमर, व्यापारी है, व्यापारो है सुनचानी। हमसब सोनार छी, तऽ सोनार छी तऽ हमर सबके तऽ पेशा छथिन कारीगरके, तऽ ओहो हमर सबके काम होइ आ राजनीतियोमे लागि गेल, टाइम भेटल तऽ। अच्छा, जखन अपने जिला समन्वय समिति के उपसभापति भेलै, तकर बाद घर के माहौल केहन छलै? घर के माहौल एकदम खुशी से एकदम, जे माने परिवार में से तो कोई अगाड़ी बढ़ले ना, ओहि के लागी बहुत खुश है सब परिवार, पूरे परिवार। अच्छा, घर में के सब छथिन? घर में हमर ई छथिन, सर छथिन, 3 भाई छथिन, तीनू दियादनी भेली, सासू माँ, बाबूजी नहि छथिन, हमर ससुर नहि छथिन। ससुरके कैंसर आओर भेलै तऽ खतम भऽ गेलखिन 10 वर्ष पहिले। सास छथिन। अच्छा, ज्वाइंटे फैमिली छै की केना? अभी तऽ ज्वाइंटे छलै बाबू, आब सबके सब तर घर भऽ गेलै। तऽ एगो है सोना सती मंदिर तर, एगो दक्षिण काली मंदिर तर, आ हम एतऽ, आ सब परिवार अभी एके छियै। एतऽ के सब छथिन? एतऽ हम, माने हमर हमर सर श्रीमान, हम अपने, आ दूगो बौआ आ माय, सासू माँ। सासू माँ। घर के सबसँ बेसी सम्हारऽ में सहयोग के सब करै छथि? से सब परिवार। सब परिवार। हाँ, परिवार, बौआ है, सर छथिन, हमर लड़को है, माय छथिन, सब परिवार, झूठ नहीं कहब। नहि, आब जेना कि जिला समन्वय समिति के काज होइ छै कि पालिका सबमे जाकऽ ओतऽ के समन्वय कराबी, ओकर बुझू कि एकटा पूरा जिला के गार्जियन, जिम्मे लऽ लिअ, गार्जियन, गार्जियन। हाँ। तकर बाद एकटा घरो के गार्जियन, गार्जियन, घरो के काज देखू, उम्हरो काज देखू, केना मैनेज करै छियै? तऽ ओहिमे बेसी हमर सहयोग करै छथिन हमर सर। सर छथिन ने, तऽ हुनका कहि देली केना की है नहि है। आ बौआ सब, हमर बौआ सब है, जेना हमर कोनो एहन बड़का फंक्शन भेल ने, तऽ हमर दुनू दमाद, बौआ, ई सब हमर दियादनी सब, सब आयल, सबके सब सम्हारि देलक, ओहूमे हम निकलि जाइ छी मीटिंग। अच्छा, अपने के जमाय सेहो छै? जी, 2 गो जमाइ छै, 3 गो नाती, बड़की के 2 गो लड़का है आ मझली के एगो लड़का है, ओ मरई बसे है आ एगो। कतेक वर्ष भेल विवाह केला हुनका सबके? 6 बरस। 6 वर्ष। आ राजनीति में जुड़ला कते समय भेल? राजनीति में तो ओहिसँ पहिले से जुड़ल छी बौआ। पहिले से जुड़ल छी। जी। अच्छा, तब धिया पुता सबके रेख देख के करै छलखिन हँ? रेख देख हमसब पूरे परिवार मिलके रेख देख में बौआ सबके। जेना आब हमसब तब पहिले तब राजनीति में लगली तऽ कार्यक्रम में गेली अपन 1-2 घंटा के लेल, आ घर के तऽ घरे में रहली, पार्लरो चलेली, ताहि दुआरे बाहर नहि कतौ खोलली, घरे में खोलि लेली, तऽ बच्चो सबके देख रेख भऽ गेल आ सब काम भऽ जाइ बाबू टाइम पर। अच्छा, जेन पार्लर सेहो चला रहल छी, एहिसँ पहिने कहने छलियै कि सिलाई सेहो कऽ सिलाइयो रहल छी। सिखाय, हाँ। मतलब एकटा महिला में जे गुण होबक चाही से सब गुण छै। अच्छा, एहि के विषय में की कहऽ चाहबै? कियाक तऽ बहुतो आदमी सोचै छै कि हँ, पढ़ाई लिखाई बेसी फोकस करै छथिन कि ई चीज सबसँ बेसी होबऽ पड़लै, लेकिन अपने में देख रहल छी, पार्लर सेहो सम्हारै छियै, घर सेहो सम्हारै छियै, पढ़ल लिखल छियै, ओहिके बाद राजनीति कर्मी सेहो छियै, मतलब 36 के 36 गुण मिल रहल छै। की बौआ, देखियौ, महिला में सब गुण होना चाही। कखनी आब कखनी केकरा की होइ है नहि होइ है, कखनो ई जरूरी पड़ि गेल, कखनो सिलाइयो बुनाइ जरूरी पड़ि जाइ है ने। घर में महिला तऽ है तऽ महिला के तऽ सब चीज चाही। पढ़ाई लिखाई तऽ जरूरिये है, शिक्षा एकदम जरूरी है, शिक्षा तऽ जरूरिये है, शिक्षा में कोई कमी नहीं होय पड़लै। शिक्षा तऽ बूढ़ो बूढ़ तक लोग पढ़े नहीं पढ़े, लेकिन अथी आब ई घर में जेना है, अहाँ शिक्षे में रहबै लागल, घर में सफाई केना होतै, कोनो काम आब सिलाइ बुनाइ किछु फाटि गेलै तऽ हरदम तऽ कतहु नहि जेबै सियाबे लागी, तऽ घरमे तऽ ई लुरि सब तऽ चाही ने। आब जेना हम मेहदी नहि आबै हमरा, आ हमर बौआ सबके सबके मेहदी आबैया, पार्लरमे मेहदी तेहदी सब चीज ओ सब कऽ ले तीनू बौआ। अच्छा, तऽ पार्लर अखनो चलबै छी कि केना बंद भऽ जी गेल हम छै? नहि चलबै छियै, हमरा टाइम नहि भेटाइया, हमर बचिया सब चलबैया। अच्छा अच्छा, उपसभापति के कार्य की सब होइ छै? उपसभापति के काम है एतबे, जिला समन्वय समिति के जे 18 पालिका में अनुगमन है हमरा सबके, अनुगमन तऽ ओना सब तरह, तऽ अनुगमन करू, ओतऽ की समस्या है छलफल करू, ओकर विषय वस्तु की है, उहे सब हमर सबके काम है, समन्वय करे के खाली। अच्छा, समन्वय कराबऽ समय जी। मे एहन कोनो चुनौती छै, एहन कोनो कठिनाई छै जे अखनो स्मरण होइत हेतै, जेकरा जी। समटऽ मे बहुत समय लागल हेतै? समय लगे है बाबू। तेहन मे से लगे कोनो छै जे छै एखन तक जेना स्मरण अभियो छै? है धनौजी गाँव पालिका मे, धनौजी मे प्रमुख आ प्रमुख मे जेना आब देखियौ खादे सम्बन्धी है, कृषि के तऽ जरूरी है खाद, आ ओ प्रमुख मानि नहि रहल छथिन, दुनूमे समन्वय नहि भऽ रहल अइ, आ हुनका लागी तऽ एकदम सब तबाह छथिन। फोन कऽ कऽ के हमसब बजबै छी, अभी आबि नहि रहल छथिन, बस ई। अच्छा। कठिनाइ तऽ है बाबू। एखन एखन घरमे के सब छथि? अभी छथिन वएह सर छथिन, बचिया है, बौआ है गेल नानी गाम, आ माय छथिन पूजा करै छथिन। अच्छा, सर की करै छथिन? सुन चानी के अपन कारीगर है एते सुमित ज्वेलर्स, ओहिमे छोट मोट पसल कऽ के ओहिमे अपन काम करै छथिन अकेले। अच्छा, जेनाकि महिला सबके खास कऽ कऽ विवाह भेलाके बाद जी। बहुतो रोक टोक होइ छै ने, जे अहाँ ई नहि करू, अहाँ एकटा घरके पुतहु छियै वा पत्नी छियै, एकटा बन्धेज कहू, जी जी एकटा हमरा लकीर घरमे खींच देल नहि जाइ नहि छै। नहि नहि, हमर सासु माँ नहि केलखिन ओना। कहियो नहि? नहि, केकरो पर पाबंदी नहि केलखिन हँ। सब बिंदास भऽ के अपन खुल्ला जेना रहै छथिन ने, बेटी के मानै छथिन तेहने। अच्छा, तऽ घरमे अपने की सब करै छियै जखन खाली टाइममे रहै छियै तऽ? खाली टाइममे रहली ने बौआ, पहिले तऽ रहली पार्लरमे बिजी रहै छलियै, तऽ अभी खाली टाइममे जेना आब समाजेके कतहु जरूरी पड़ल, जेना ककरो डिलेवरिए रहल, 12 बजे रातिमे रहल, 1 बजे रातिमे रहल, तऽ हमर मोबाइल कखनो स्विच ऑफ नहि रहत, तुरत चलि गेलियै, हुनकर जे काम रहल ततऽ अपन जनताके जेना बेटी पुतोहु छी ने हम उहे छी। अच्छा। हँ, उपसभापति अब ओतऽ छी, ठाँव पर छी। अच्छा, खाना पीना मे सबसँ विशेष कऽ कऽ की पसन्द अछि अपनेके? खानामे सब चीज खाइ छी हम। आब सबके होइ छै ने अपन अपन पसन्द होइ छै, हमरा ई नीक लगैए, हम ई बनबै छी। नहि बौआ, सब चीज जे बनल ने सब प्रेम से खेली हमसब। तऽ ओहो अपने बनबै छियै कि दोसर केओ बनबै नहि बौआ, कोइ नहि बनबै है, बनेली तऽ हम अपने। जेना बौआ सब रहल घरमे ने, आब हतार रहल जाइके मीटिंग सीटिंग मे ने, तऽ सब चीज ओरिया के दऽ देली, हम ताबे अपन चलि गेली। अच्छा, मतलब घरो के काज अपने करै छियै? हाँ, जी, अपने, टोटल काम अपने। अच्छा, तऽ केना छै दिनचर्या, केना छै, केना कऽ कऽ सबटा काज बिहा कऽ तकर बाद उम्हर केना पहुँचै छियै? नहि कहली, भोरे माने उठली तऽ सब चीज अपन कैली, बौओ रहल, सरो रहै छथिन, माय रहै छथिन, सब हेल्प कऽ देलक तऽ भिया जाइ है बाबू। भोरे उठै छियै ने 5 जी। बजे, तऽ फेर रातिमे कखन सुतै छियै? रातिमे बौआ हम सवेरे सुति रहै छी, 9 बजे तक हमसब माने बिछौना पर चलि गेली, अपन 9 बजे तक सुति रहली। भरि दिनके तऽ थाकल रहली, भरि दिन तऽ खाली बैठले बैठले टाइम पास भऽ जाइ है। अच्छा, अनुगमन मे कतेक समय लागि जाइत है? अनुगमन मे बुआ जेना आब गेली एगो पालिका मे गेली तऽ बैठली गप सप, इंजीनियर रहल, ओवरसियर रहल, कृषि के हाकिम रहल, उ सब सब पूछते उछते टाइम लगे है बाबू, एक दिन लग जाए, माने 2 घंटा 3 घंटा लग जाए। अच्छा, एहन कहियो भेल छै कि मतलब घर आबऽ मे सेहो अबेर भऽ गेल? भऽ जाए बाबू। तऽ ओहि समय घर परिवार से कोनो दिक्कत? नहि बाबू, कोनो दिक्कत नहि, हमरा सबके से सब पाबंदी नहि है, सरो नहि है। जेना आब हमसब महासंघके मीटिंग रहै तऽ हमसब गेलियै कार्यक्रममे, काठमाण्डू गेलियै, तऽ ओहोमे हमर प्रमुख जी छलखिन हँ, हम छलियै, हमर माने प्रमुख जीके पी ए है से छलखिन हँ, सब आदमी, गुरुजी है, तऽ सब आदमी गेली अयली प्रेम से। आ प्रमुख जी हमरा सबके बेटी जाकी मानै छथिन, नीक छथिन। तऽ जेनाकि अपने कहलियै रातिोमे अयली ओहो दिना तऽ कहियो 2 बजे रातिमे तऽ हमर गुरुजी घरे पुगा देलखिन, सरो नहि छलखिन ओहि दिन, कोनो काम से बाहर गेल रहलखिन, नहि कोनो पाबंदी बाबू। अच्छा, तऽ जे हिसाब से अपने कहि रहल छी कि हम घर के सबटा काज अपने करै छी, घर में सब आदमी मिल के करै छथिन, तकर बाद बाहरो करै छथिन, ओहि हिसाब से हम अपने के घर सब कनि देखऽ चाहब। जी, केना की हेतै, व्यवस्था देखल छै जाउ से। हेतै। आउ, एगो रूम ई भेलै। ई किनकर रूम छै? एहिमे सब माने हमरा सबके रूम बटायल नहि है बौआ। एहिमे जेना है बौआ माय अभी सुतै छथिन, ई बौआ, छोटकी बौआ आ माय सुतलक। अच्छा, कएटा रूम छै पूरा? पूरा है, नीचा में है दूगो, मन 4 गो आ 4 गो ऊपर में। अच्छा, नहि एखन होइ छै ने कि सब आदमी अपन पर्सनल पर्सनल रूम नहि चाहै बेटा, छै। नहि, से सब नहि है। जतऽ मोन भेल धिया पुता के ततऽ सुतल। अच्छा, ई देवाल में क्रिएटिविटी सब किनकर छनि? ई हमर बचिया कैले है, सर मिल के अपने कैले छथिन। अपने केने छथिन? जी। एहिठमन फूल सब जी। हम सेहो बौआ देख या रहल छी। हमर छोटकी बचिया आ बौआ हमर लड़का, इहे सब सब मिल के ओ कैले। सब की करै छथिन से हुनकर सबके दिमाग एते क्रिएटिविटी? पढ़ाई लिखाई के की करै पढ़ाई छथिन? लिखाई करला के बादो में बौआ सबके हम अपन काम अपने करब। अच्छा, नहि, पढ़ाई लिखाई में की सब करै छथिन? पढ़ाई लिखाई में तऽ उहे एगो अथी अथी कथी साइंस लऽ के है, एगो कॉमर्स ले ले, तीनू आरो रूम बचिया। सब देखै जी। छी। हेतै। ई सब बौए केले है ई सब। आउ, ई भगवती वाला घर भेलै, हमर सबके पूजा घर ई। पूजा घर भेलै। भगवती सेहो छथिन? जी, गोसाई घर लै छियै। ई हमर बाथरूम, ई कल। एहिमे नहेलक सुनेलक। अच्छा, एहिमे हँ, ई एगो रूम इहो है बुआ, इहो रूम में बौए है। इहे बुआ सबटा डिजाइन के हिनके दिमाग है। अच्छा, ओ पात छै? जी जी, पाते है। वाह, सुन्दर छै। अच्छा, ओ के छथिन? हमर छोटकी बेटी दमाद। अच्छा, ओहे छथिन। मरई वाली छथिन। ई बड़का या है, ओकरो फोटो है बनल तऽ ओ अभी नहि लायल छी। या है बड़का बेटा। ई सर छथिन अपने। ओहि घर में बौआ के फोटो छलै। या है, एहिमे एगो रूम इहो है बौआ। अभी घर है अधूरे, बुझलियै? ये लड़का है छोटका। अच्छा, मशीन या छै? जी, मशीन है, ऊपरो है हाथों वाला आ एगो इहो है। अच्छा, तऽ फेर सिलाई कखन के करै छियै? सिलाई जेना आब छुट्टी रहल ने तऽ कखनो। हमर सासु माँ एकदम सिलाई करै छथिन। सिलाई कटाई बुनाई सब चीज हमर सासु माँ के एक्टिव छथिन, देखबै ने। तऽ अपने कतऽ से सिखने छियै सिलाई? के हम एते। हुनके से? हाँ। अच्छा, की सब सी लै छियै? साया, ब्लाउज और बाद बाकी नहि किछु। अपना लेल जे भऽ अपना लेल सकै। भऽ जाए बौआ। एहिठमन कपड़ा सब जी। सियल जी। छै ने? ई हमर सबके छत भेलै, एहि कत किचन है। अभी घर सब अधूरे है बुआ। एहिमे ओनाहिते सामान सब किछु किछु रखल है। आब घर सब पूरे के कम्प्लीट। सामान सब जी। राखल छै। अहूमे है, आयल जाउ। ई भऽ गेल किचन। जी, एहिमे खाना बनैले छी आइ। की सब बनबै कोबी के छलियै? कोबी आलू के भुजिया आ ई बिरिया के सब्जी, भात, चावल, बिरिया। रोटी। केना बिरिया। केना बनै छै? बिरिया के प्रोसेस की छै? बिरिया के अभी सब्जी बनेलियै से। नहि नहि, शुरुए से जे बनै छै। शुरुए से ओ साग के तोड़ के आ तब कनि एक दिन सुखाय ला धऽ दियौ, तकर बाद बिरिया के उड़ीद में सोटि सोटि के सुखा लू आ तब बनाउ सब्जी। ओहो बढ़िआँ। अपने बनबै छियै? अच्छा अच्छा, एखन हमसब किचन में छी तऽ हमरा सबके एखन की बना कऽ खुआ सकै छी? जे खाउ बौआ। आब अपने के जे इजी हुए। ई जे जेना हलुआ भेलै। ठीक छै। हँ, हलुआ, रोटी। कोन बेसी नहि चाय। बनाबऽ पड़तै, कोनो एकटा चीज मात्र। चाय बनाउ। अच्छा, चाइयो सबके हाथ के सब रंग के जी। बनै छै ने? एकदम। तऽ की विशेष छै अपने के चाय में? चाय में जेना दूध देलियै, दूध में चीनी, चाय पत्ती, अदरक, इलायची, ई सब धऽ के तब ई सब डेली रखै जी। छी? तऽ चाय बनबऽ में कतेक समय लागि तऽ जाइत हैत? 5 मिनट तऽ लगे बाबू। कते समय लगे? बढ़िया से बनाउ तऽ 5 मिनट तऽ लगे। आब अपन घर के लोक सबसे भेंट करा दिअ। जी, घर में के हेतै। सब छथिन? या माय छथिन। नमस्ते। खाना खाइ छथिन, पूजा आर केलखिन हँ, लेट भऽ जाइ। ई हमर सर छथिन श्रीमान। नमस्ते। नमस्कार। अपने के केहन लागि रहल है अपने के पत्नी जे घरो सम्हारै छथिन, राजनीति कर्मी सेहो छथिन, हुनका विषय में की कहऽ चाहबै छोट में? कथी कहू, हम तऽ एते माने बहुत खुशी हमरा सबके लगैत रहै छै जे घरके एगो महिला एते बड़का मुकाम पर पहुंचल छै। चुनाव जीत के एते बड़का पोस्ट पर गेनाइ मामूली बात नहि छै, लेकिन हमर सबके पूरा घर के पूरा सपोर्ट एते हमसब केलियै हिनका जे अगाड़ी तक बढ़लै। एहिमे हमर सबके जेना कुछ हमर पार्टी के साथियो सब हमरा सबके बहुत सहयोग केलखिन, जेना नागेंद्र लाल कर्ण छथिन, ओ हमर मोहन सबके बुझियौ ने, छथिन। हमर सबके गुरु, ओ गुरु भेलखिन उहे बुझियौ ने। एगो मोहन ठाकुर छथिन हमर सबके मनोज चचा है, मनोज जी छथिन हमर बहिनोई छै हमर, माने पूरे हमसब परिवारे सब राजनीति परिवारे में पूरा छै। जे छै ने सब पार्टिए से लागल आदमी छै। हमसब कभी हमसब रोक छोक नहि केली जे एना नहि करू एना करू। सब दिन से ई समाज के काम में लागल आदमी, तऽ हम एकरा रुचि बेसी देखली ओहिमे, तऽ हमसब पूरा सहयोग कर देली। हमसब देखियौ आइ ओहिके ओकरे फलस्वरूप आइ एते मुकाम पर पहुँचल छै। चलू, घर के सब आदमी खुशी छथिन। हमरा तऽ बुझेबे नहि करै छथिन कि अपने के सासू माँ छथिन। एखन जाहि हिसाब से अपने कहलियै कि हमरा बेटी भऽ गेलै, बेटी के बियाहो भऽ गेलै, नाइतो नातिन सब भी, ओहि हिसाब से तऽ कनिको ओते एज के बुझेबे नहि करै छै। अच्छा, अपने के पुतोहु एकटा राजनीतिक कर्मी छथिन, आब तऽ उपसभापति बनि गेलखिन, तऽ केहन लगैत रहै? बड नीक लगैया। पुतोहु माय बेटी नहि तऽ रिश्ता है, हमरा सबके कोइ रोक ठोक नहि। बड हमसब परिवार में बहुत खुशी रहै छी। अच्छा, जखन जे लोक सब कहैत रहिए कि अहाँके पुतोहु तऽ उपसभापति तऽ बनि बहुत गेल, खुशी तखन मिलैया। होइत रहे ने जे हँ बहुत हमर गर्व होइत पुतोहु एते रहे। ऊँच पर चलि गेलै तऽ हमरो सबके बहुते खुशी मिलै। भगवान करे अहिना उन्नति होइ सबके। अच्छा, कोनो कोनो सास सब बड खड़ूस होइत रहे छथिन, हुनका सबके लेल की कहऽ चाहबै अपन पुतोहु? ओकरा सुधरे के चाही, एना नहि करे जग। माने सास पुतोहु सबके अपना अपन जिंदगी जिए के रहै छै ने, पुतोहुओ के जिंदगी, सासो के जिंदगी, ओहिमे हस्तक्षेप करबी तऽ लड़ाई झगड़ा तऽ होबे करतै। ओहि लेल सब सामंजस्य बना के रहै के चाही, प्रेम से रहै के चाही, बस प्रेमे तऽ सबसे बड़का चीज है। अच्छा, आगामी दिन में कतऽ देखऽ चाहै छियनि हिनका? आओर उन्नति पर चाहै छी कि आओर हमर पुतोहु बड़का आदमी पद पर जाय, खुशी मिलत। ई हमर पार्लर भेलै, पहिले चलबै छलियै इहे। तऽ कतेक साल भऽ गेलै छोड़ला? छोड़ला तऽ भऽ गेल बौआ हमरा 5-6 साल भऽ गेल। 5-6 साल से छोड़ि देने छी। शुरू जी। कहिया केने रहियै तऽ? ई शुरू तऽ कैले रही जे एतऽ कते दिन भऽ गेल एहिमे है पार्लर में मिट्टी हमर हुनका मिट्टी। अच्छा, पार्लर के सर्टिफिकेट सब सेहो जी छै ने? या है, सब चीज है। अच्छा, माँ जानकी ब्यूटी पार्लर। हाँ, ओही में सीख ले छी, या है मिट्टी ओही में है। 2000 कते में, 75 में। अच्छा, 75 साल में सीख? जी, 75 साल में। वाह। 6 महीना 2075। व्यस्तता के कारण से नहि भए रहल छै ने। अच्छा, पार्लर में की सब रहै छै विशेष कऽ कऽ? विशेष कऽ के माने पार्लर के सामान सब, जेना फेशियल के, क्लीजिक के, हेयर स्ट्रेट, इहे सब। अच्छा। आ अपन चूड़ी बिंदी ई सब तऽ रहबे पार्लर करै। सब चलै छलै कि नहि ओहि समय में? एकदम चलै छलै बुआ। कियाकि घर तऽ हम देख रहल छी बहुत भीतर में छै ने? घर भीतरो में है ने, तऽ पहिले है ने जे जतऽ एतऽ हम खोलली तऽ एतऽ ई मछा बाजार में एको गो पार्लर नहि छलै, पिपरा से आदमी सब अबै छलै। अच्छा, आब तऽ बहुत भऽ गेल। आब तऽ बहुते भऽ गेलै ने, तऽ आब जे ई पार्लर में पहिले अबै छलै कस्टमर सब तऽ एते रहै, तऽ बौआ सब बनेलक, हम तऽ बोर्ड तोर्ड सब हटा देने छी। अच्छा अच्छा। जी, सुमन ब्यूटी पार्लर है। अच्छा, उपसभापति बनला के बाद जी एकटा साधारण महिला के जीवन में आबऽ वाला परिवर्तन की छै? कियाक तऽ पहिले तऽ साधारणे छलियै, आब जी। उपसभापति तक चलि गेलियै, जी। तऽ की सब परिवर्तन एलै जीवन शैली में? परिवर्तन ई भेलै जे राजनीतिमे जे लागल छी हमसब तऽ परिवर्तन ई भेलै, बढ़िआँ बढ़िआँ आदमी सबसँ राजनीतिमे नेता सबसँ भेँट घाट, महिला जनताके अगाड़ीमे जाउ तऽ सम्मान भेटै है, जनताके कोनो समस्या है तऽ ओकरा हल करे लागी तऽ उपसभापति बनलियै तऽ ओहिके लेल एक्टिव होइ पड़ै है, सेहे सब है। अच्छा, उपसभा मुख भऽ कऽ एकटा जी प्रमुख काज की सब केने छियै एखन धरि? प्रमुख काज है जेना भेलै आब कतहु समस्या है, झगड़े फसल है कोनो पालिकेमे तऽ ओतऽ जाके समन्वय करबैके है। जेना अभी मीटर ब्याज वाला है चलल छलैए, तऽ ओहूमे कते समस्या रहै है, तऽ ओकरो सबके हमसब हल केलियै। अच्छा, नागरिक सबके समस्या समाधान करय में जीसी सर के केहन भूमिका छै? भूमिका तऽ बढ़िआँ है। जी सी सबके जेना कतहु झगड़ा होइ, कतहु माने कतहु मुद्दा पड़ल, कतहु कुछो पड़ल, तऽ ओहिमे हमसब समन्वय केलियै। जेना आब एक जगह बैठ के दुनूके समझौता करा के दुनूके समन्वय कऽ के ओतहि हल कऽ देलियै। अच्छा, एहिमे समन्वय कराब समय मे अनुभव सब केहन केहन रहल छै? अनुभव तऽ होइ है बौआ, कठिनाइ तऽ अबै है। जेना आब एगो पक्ष मानलक, एगो पक्ष नहि मानलक, तऽ ओहिमे केना केना कऽ के तकर बाद समन्वय कऽ लेलियै हमसब। लेकिन अंत में निष्कर्ष होइ समन्वय हेबे बढ़िआँ करै छै। होइ है। अच्छा, टाइम लगै है। एहनो कखनो भेल छै कि एकटा पक्ष पूरा विवादे में आबि गेल छै कि नहि, जी। हम साफे बाते नहि मानब? नहि माने है, नहि माने तऽ है। हुनका तऽ ओकरा समझाबऽ की के होइ, समझाबे पड़े है। एक बेर फोन कैली नहि आयल, दू बेर कैली नहि आयल, तेसर बेर में करैत करैत तकर बाद चलि अबै समन्वय अच्छा, कऽ लेब। जखन मानि लिअ जखन नहि मानऽ वाला भेलै तखन की नहि करू? मानऽ भेल तऽ जिला मे। जिला मे। अच्छा, तकर अहू बाद से ऊपर कानूनी- निकाय है ने। हाँ। जी। अच्छा, तऽ आब आगामी दिन मे की सब करबाक योजना छै? आगामी दिन मे तऽ आब चाहै छी जे समाज हमरा से खुश रहै आ जनता के लेल जते हमरा सबके करे पड़तै हम करबै। जनते तऽ है बैठे ले, राजनीति में तऽ आयल छी तऽ उहे से हुनके सबके भूमिका है ने। अच्छा, जनता प्रति के सोच केहन अछि अपने के, हुनकर सबके एकदम समस्या के बढ़िया। लऽ कऽ? किएक तऽ समस्या बहुते- के लऽ के जेना है ने, जनता पीड़ित है अभियो। जेना आब कतौ काम नहि भऽ रहल है, आब कुर्सी पर कते नेता बैठला के बाद में जनता के नहि चिन्ह रहल है, तऽ उ चीज सब नहि होय पड़लै, बुझलियै? हमर सबके एगो हमर अपन व्यक्तिगत सोच है। अच्छा, घर परिवार के लऽ कऽ की कहऽ चाहबै? आरो महिला सब जेना कहै छथिन ने कि बहुत जिम्मेवारी रहै छै, जाहिके वजह से हमसब आगू नहि बढ़ि पबै छी, हुनका सबके लेल की कहऽ नहि तऽ चाहबै? जिम्मेवारी तऽ है बुआ, सब चीज है अपना जगह पर है। अगाड़ी बढ़े लागी तऽ ओहिमे टाइम निकाले पड़त अपने। जब तक अपने टाइम नहि निकालबै तऽ कहियो अगाड़ी नहि बढ़बै। और जेनाकि अपने के घर परिवार से सेहो बहुत सपोर्ट भेटै छै, कते के जी। तऽ ओहो नहि भेटै छै। जी नहि भेटै है तऽ हुनका ओकरो लागी तऽ समन्वय करे पड़तै ने। हुनको तऽ ओ विश्वास देखाबऽ पड़लै जे हम ई चीज कयलासँ हमरा ई अहाँके लेल सबके लेल बढ़िआँ होतै, ताहिके चलते। अच्छा, एकटा सफल महिला बनऽ के लेल जी महिला के अपन जीवन में केहन भूमिका होबऽ पड़लै? संघर्ष तऽ बहुते आबै है। जेना आब कतहु निकलबै तऽ बहुते आदमी, जनतेके बात हम कहै छी, बहुते आदमी सब कहै फल्लाँ आदमी एना भऽ गेलै, फल्लाँ आदमी ओतऽ जाइ है, तऽ संघर्ष तऽ करे पड़ै है बौआ। संघर्ष जब तक नहि करबै तऽ अगाड़ी नहि बढ़बै। मतलब आलोचना होइत रहै छै? होइ है, आलोचना होइ है। जेनाकि दर्शक बिन अपने सब सुनबे के लिए, हमसब जे कार्यक्रम के नाम रखने छियै नायक घर घर के, एकटा उद्देश्य के संग रखने छियै जेकि महिला सब केना कऽ कऽ अपन घरमे भूमिका निभबै छथिन, घरके सबटा जिम्मेवारी समेट कऽ तकर बाद आगू बढ़ै छथिन, सफलताके सीढ़ी चढ़ै छथिन, संघर्ष सब हुनकर की की छै, ओ सब हमसब एहि कार्यक्रमके माध्यमसँ समेटऽ चाहलहुँ। आ जेनाकि संगीता ठाकुर जीके बात सब सुनलियै अपने सब, केना कऽ कऽ ओ शुरुआतसँ लऽ कऽ एखन तक उपसभापति धरिके जे हुनकर यात्रा छलैए केहन छलैए, तऽ अहिना हमसब जे घरक नायक छथि हुनका सबसँ बातचीत करब। तऽ एखनके लेल हमसब एहि कार्यक्रमसँ विदा लै छी। नमस्कार।